प्रणाम सब गोटे के, हम छी बिट्टू झा, स्वागत करै छी अहाँ सबके बिट्टू झा ब्लॉग पर। आइ हम दरभंगा म्यूजियम एलहुँ हेँ और अहूँ सबके म्यूजियम घुमायब, सब चीज़ देखायब। पहिले म्यूजियम मिथिला म्यूजियम के नामसँ रहै, लेकिन एकर फेर चक्रधारी संग्रहालय के नामसँ स्थापना भेलै। स्थापना भेलै अहाँके 7 दिसम्बर 1957 के, ठीक छै। चलू देखाबै छी। की साहब जी, की समाचार छै? ई भेल चक्रधारी संग्रहालय के मेन गेट। इम्हर से अहाँ सब इन कऽ सकै छियै, निःशुल्क छै, सिर्फ सिग्नेचर करियौ आ जाउ, देखू। हम अहाँके पीछे के देखा रहल छी पूरा दरभंगा वाटर स्पोर्ट्स भी देखायब। बनल हमरा साथे चलू। वाटर दरभंगा वाटर स्पोर्ट्स के टिकट काउंटर ये देखियौ, दिग्गी पोखरि यही छै। हे देखियौ, देखियौ कते माछ मरल छै। देख लियौ कते मछली मरल छै। देखियौ देखियौ। और मिथिला कोकिला विद्यापति अपने सेवक उगना के साथ विद्यापति मिथिला के राज शिव सिंह के समकालीन एवं परम प्रिय कवि राजा द्वारा बिस्पी गाम इन्हें उपहार स्वरूप दान दिया गया था। संस्कृत एवं मैथिली भाषा के उद्भट विद्वान विद्यापति एवं उनके सेवक उगना, जिनके भगवान शिव का रूप में माना जाता है, की कथाएं मिथिलांचल में काफ़ी प्रचलित है। उमक महाप्रयाग समस्तीपुर जिला अंतर्गत बाजितपुर के निकट हुआ, जिनका नामकरण उनक सम्मान में विद्यापति नगर किया गया है। पहले यहाँ सब गोनू झा के बारे में बचपन में खूब पढ़िए, आज देखे गोनू झा के बारे में। राजा शिव सिंह के दरबार में अनमोल रतन गोनू झा, बीरबल और तेनालीराम। अच्छा, तेनालीराम वाला सतमा आठवां वाला किताब सब में देखने हुए। तेनालीराम, तेनालीराम के समतुल्य थे। अपनी अजवीर जनाबी से उन्होंने धार्मिक आडंबर एवं सामाजिक कुर्तियों का विरोध किया। आम जनमानस के हितार्थ इनके सलाह की चर्चा अनेक महत्वपूर्ण ग्रंथों में उल्लेखित है। गोनू झा सिंहेश्वर स्थान के भरोरा ग्राम के निवासी थे। देखिए यहाँ सब देखिए। महाराजा धीराज कामेश्वर सिंह, देशरत्न डॉक्टर राजेंद्र प्रसाद एवं पंडित जवाहरलाल नेहरू के साथ सन 1556 ईस्वी में सम्राट अकबर द्वारा महामोपाध्याय प्रोफेसर महेश ठाकुर को मिथिला की राज्य व्यवस्था सौंपी गई। चूँकि वह सखंडवा मध्य प्रदेश के मूल निवासी थे, अंत उनके राजवंश एक मिनट उनके राजवंश को खंडवल वंश कहा जाता है। इनके शासन व्यवस्था में मिथिला की शिक्षा एवं संस्कृति में काफ़ी विकसित हुई। वास्तुकला के निर्माण के लिए विख्यात रामबाग पैलेस बेला, दरभंगा में जो बेला है, बेला पैलेस आदि इसी के शासन की then है। देख लियो, देख लियो रामबाग जे छै, जतऽ एम पी गेट है, मूवी प्लानेट, हिनके then छनि। ठीक छै। कामेश्वर सिंह, जिनका नाम लेबाक कोनो अथी नहि छै, खुदमे एक बहुत बड़ा अथी छथिन महान। लेकिन देखियौ राजा कामेश्वर ठाकुर, फिरोज शाह तुगलक, फिरोज शाह तुगलक, तुगलक वंश के शासक छलै, हमसब हिस्ट्रीमे पढ़ने छियै। से राजा सत्ता, राज सत्ता प्राप्त करते करते हुए देख लियौ हमर जे महाराज छलखिन कामेश्वर ठाकुर, फिरोज शाह तुगलक से राज सत्ता प्राप्त कर रहल छथिन। उडनी ग्राम के मूल निवासी होने के कारण राजा कामेश्वर ठाकुर द्वारा स्थापित राजवंश को ओइनवार वंश कहा जाता है। ओइनवार वंश 1353 से 1526 ये लोकप्रिय राजा शिव सिंह हुए। इनके काल में भगवान से भारत नेपाल के सीमा के समीप शिव राजगद्य में अभी भी देखे जा सकते हैं। देखियौ, ई छै दरभंगा म्यूजियम। दरभंगा म्यूजियम देखियौ, सीता माँ के जन्म के दृश्य। रुकू, हम अहाँके ठीक से देखाबै छी, बढ़िआँ से देखाबै छी। देखियौ, देखियौ सीता जन्म का दृश्य। हम सीता नहीं कह सकते, हम सीता माता का बहन। प्रचलित कथा के अनुसार अपनी प्रजा को अकाल से मुक्ति दिलाने के लिए महर्षि ज्ञान वकल्य के परामर्श पर विद्रोही राजा जनक द्वारा खेत में हल जोतने के क्रम में पृथ्वी के गम ग्रम से सीता जी का उत्पन्न हुई। हिंदी एवं संस्कृति साहित्य में इन्हें कर्तव्य परायण आदर्श नारी के रूप में जाना जाता है। कमतौल स्टेशन के समीप गिरिजा स्थान तथा सीतामढ़ी स्थित पुनौरा में इनके जन्म से जुड़े पौराणिक पौराणिक स्थल आज भी लोकप्रिय है। देख लियौ माता जी के। तऽ आइ हमसब आयल छलहुँ म्यूजियमके दृश्य देखाबै लए अहाँ सबके आओर देखेलहुँ, अहाँके देखाबैके प्रयास केलहुँ हेँ। आओर अहाँ स्टेशन एबै, दरभंगा रेलवे स्टेशन, रेलवे स्टेशनसँ कनिकबे आगे बढ़बै तऽ ककरो कहबै गुमती पर जायब। गुमती तरफ आयब तऽ अहाँके एगो चक्रधारी संग्रहालयके नामसँ म्यूजियम देखऽके भेटत। ओतऽ आउ। अखन म्यूजियमेमे छी। देख लियौ, म्यूजियमके बैसऽ तैसऽ वला छै, सारा चीज देखा रहल छी अहाँके। ठीक छै, तऽ अहाँ कहियो आउ। टिकट टिकट नहि छै। वाटर स्पोर्ट छै, ओहिमे घुमियौ। वाटर स्पोर्टके टिकट छै, ई नहि सोचब कि फ्रीमे छै ओ। हँ, वाटर स्पोर्ट्स आउ, घुमू। जिन्दगीमे की छै? जे छै से जे खेलहुँ, पीलहुँ, घुमलहुँ तुमलहुँ, से बाँकी किछो नहि। जाय बेरमे केओ काम नहि देत। एखन नया ब्लॉगर छी। उम्मीद करै छी अहाँ सबके बहुत जगह देखायब। खाली सपोर्ट करू हमरा। चलै छी हमहूँ तऽ आब। जय मिथिला, जय मैथिली।